नमस्ते, प्रणाम मिथिला। केना छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब ठीक ठाक हेबै। तऽ स्वागत है था अहाँ सबके हमर छोट मिनी ब्लॉगमे। तऽ देख सकै छी, अभी हम छी सूरतमे आओर 5-6 महीना आओर रहबै सूरतमे हम। तऽ देख सकै छी, अभी साँझके टाइम भऽ रहल छै करीब 7। तऽ शामके नजारा देख लियौ। सूरत, इंडिया है ने, सूरत, गुजरातमे छी अभी हम। देख सकै छियै, शामके टाइम है, है ना? तऽ जे सुकून अपना आरके मिथिलाञ्चलमे है, अपना गाँव देहातमे, से सुकून एतऽ नहि है। ठीक है, एतऽ ककरोसँ कोनो मतलब नहि है। देख सकै छियै, कैला कि शहर है, सिटी है आओर सिटीमे सिर्फ आदमी कामके बात करै है। ठीक है, ककरोसँ कोइ मतलब नहि। तऽ देख सकै छियै, अभी हम खुश भी छी आओर दुखी भी छी। अहाँ सब केना छी, जल्दीसँ कमेंट करू। ठीक है, तऽ अहाँ सब देख रहल छियै कि सूरतके शहरके नजारा। साँझ पड़ि रहल छै, एकदम पूरा लाइटके रोशनी छै आओर गाड़ी चलि रहल छै। अपना अपना कामसँ जा रहल छै। कोइ घरसँ जा रहल छै ऑफिस आओर कोइ ऑफिससँ घर जा रहल छै। देखै छियै, आओर ई बन्दा जे है से काम काज कम करे है, मस्ती ज्यादा करे है। तऽ अहाँ सब एकरा की कहऽ चाहै छियै, जल्दीसँ कहियौ। ठीक है, तऽ जय श्री राम, जय सियावर रामचंद्र की जय। मस्ती करै छियै।